नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। मधुबनीमे जे छै से कोरोना जाहि तरहें जे छै से ब्लास्ट केलकै, आ ब्लास्ट एहि दुआरे कहि रहल छी जे 67टा एस एस बी के जवान आओर ओहिके अलावे जे सक्रिय केस छै जिलामे 29टा भऽ गेलै, तऽ कुल मिला कऽ जे छै से आँकड़ा आब शतकके छूबि रहल छै। आओर एहि तमाम विषय पर हालांकि हमसब कोविड केयर सेंटर जाकऽ देखबो केलियै जे अबैवला जे लहर छै ताहिके लेल मधुबनी कतेक तैयार छै। आओर पछिला जे कोविड रहलै दूटा, ताहिमे डॉक्टर सुनील कुमार झाके नेतृत्वमे जे छै जिला बहुत बढ़िआँ केलकै। आओर एखन सिविल सर्जन हमरा सङ्गे छथि सुनील बाबू, आओर अगिला की केना तैयारी छै ताहिपर हिनकासँ जे छै से बातचीत करबनि। बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला मिरर। धन्यवाद। अगिला जे तैयारी छै, कोन तरहे जे छै से हमसब देख रहल छियै, मधुबनी कतेक तैयार छै तेसर लहरके लेल? पिछला दोनो लहरसँ ज्यादा ज्यादा तैयार छै। हम ये आधारपर कहि रहल छियै कि फर्स्ट टाइम 20के जे लहर छलै, ओहिमे बीमारी अननोन छलै। हमरा सब नहि जानै छलियै कि एकर नेचर केहन रहतै। डिस्पाइट that हमर कोविड केयर सेंटरपर 2-3 डेथ भेलै, लेकिन रिकवरी रेट बहुत बढ़िआँ रहलै। नेक्स्ट जे वेव भेलै 21के, ओ तऽ बहुत भीषण छलै। म्यूटेटेड डेल्टा फॉर्म काफी विरुलेंट छलै, लंगके एहन इफेक्ट करै कि बहुत आदमी तुरंत हाइपोक्सीमियामे चलि जाय। डिस्पाइट that हमरा सब पिछलो साल अहाँ हमरा सबके इंटरव्यू लेने छलियै, रामपट्टी घुमलो छलियै जाके, तो डिस्पाइट लिमिटेशंस, लिमिटेशंस ये सेंसमे कि ऑक्सीजनके लेल डिपेंडेंस छलै दोसर डिस्ट्रिक्ट्समे आओर वेंटिलेटर्सके ऑपरेशनके लेल हमरा लग वेंटिलेटर छलै, but we are short of specialist anaesthetist. तऽ ओकरा बावजूद भी हमर जे मैन पावर छलै, ओकरा हमरा मतलब ऑप्टिमल यूज केलियै, हमरा सब मैक्सिमम यूज केलियै आओर बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स। हम नहि कहि रहल छी, बट अगल बगलके जिलाके जे लोकके जे रहलै, हमरा सबके हॉस्पिटलिटी केहन छलै, हमर रिकवरी रेट केहन छलै। कोई भी अस्पतालके तऽ आउटकम देखल जाइ छै यही सबमे कि हमने कितने लोगों को बचाया, कितने लोगों को ठीक करके घर वापस भेजा, कि कैसे हम उनके साथ पेश आए। तऽ ओहि सब पैमाना पर हमरा सबके परफॉर्मेंस काफी बढ़िआँ छलै। आ ये बार तऽ पिछला 2 सालके अनुभव छै आओर इक्विप्ड भी हमरा सब बेटर छियै। ऑक्सीजन डिलीवरीके जे होइ छै, ऑक्सीजन सिलिंडर अभी तुरंत हमरा सबके समझियौ करीब करीब 2-2 हजार सिलिंडर छै हमरा सबके डिस्ट्रिक्टमे। अभी एक सप्ताह पहिने हमरा सबके 1500 सिलिंडर हमरा सबके एलै, पटनासँ भेजल गेलै। ऑक्सीजन कंसन्ट्रेटर, ऑक्सीजन कंसन्ट्रेटर भी 200 ऑक्सीजन कंसन्ट्रेटर हमरा सबके पिछला वेवके बाद हमरा सबके रिसीव भेल छै, जेकि हर संस्थानमे हमरा सब ओकरा ऑलरेडी रिलोकेट कए देलियै। पी एस ए प्लांट बहुत सिग्निफिकेंट अचीवमेंट हमरा सबके पिछला वेवके बाद भेलै कि 5मे सँ 3 प्लांट बनिके तैयार छै। ओकर मॉक ड्रिल भी हमरा सब पिछला वीकमे कए लेलियै। 2 प्लांट आर जे छै, अररिया संग्राममे आओर झंझारपुर सदर अस्पतालमे, झंझारपुर अनुमंडलीय अस्पतालमे, ओ भी on the verge of completion छै। यही वीकमे मोस्ट लाइकली 100% ओकरो ऑपरेशन स्टार्ट भऽ जेतै। मीन्स हमरा सबके डिपेंडेंस जे हम कहल, ओ सब सब खतम भऽ गेलै। आओर जितना भी स्टाफ, एडेड टू that, सबसँ अच्छा बात छै कि ये बारके वायरस जे ओमिक्रॉन छै, ओकर ट्रांसमिसिबिलिटी कई गुना ज़्यादा छै, बट विरुलेंस फॉर्चुनेटली अभी तक ये लेल कहि रहल छियै कि नहि, हम हमरा सबके नहि पता छै कि अगला म्यूटेशन एकर कोन रूपमे होतै, फिर लंगके इफेक्ट करनाइ शुरू करतै कि दोसर ऑर्गनके कोनो इफेक्ट करनाइ शुरू करतै। तऽ ये अभीके जे ओमिक्रॉनके विरुलेंस छै, फेवरेबल छै। तऽ हमरा सबके केसके लोड रहतै ज्यादा आओर ओहि लेल हमरा 1153 हमरा बेड छै, प्लस ऑक्सीजन बेड्स भी काफी संख्यामे छै। तऽ ये लेल हमरा सब पैनिक की एकदम पैनिक नहि छै हमरा सबमे। आओर आइ तऽ हमरा सब पूरा गियर अप कए देलियै, सब जगह डेपुटेशन कए देलियै स्टाफके, एम्बुलेंसके, कॉल सेंटरके एस्टेब्लिशमेंट। जेना हमरा सबके ऊपरसँ गाइडलाइन आबै छै, ओ सब सबके हम फॉलो कए देलियै। तऽ हमरा सब आसान्वित छियै कि आब बढ़िआँसँ मैनेज कए लेबै हमरा सब। वेंटिलेटरके अगर बात करी तऽ 6टा जे छै से वेंटिलेटर आयल छलै पी एम केयर फंड्स, आओर पछिला बेर जे छै ओ नहि चललै। ओकरा अहाँके क्रिप्स हॉस्पिटलके दऽ देल गेलै। हालाँकि ओहोठाम ओ फंक्शनल नहि भेलै, लेकिन आपात स्थितिके लेल कि एखन ओ छओ जे वेंटिलेटर छै से ओ फंक्शनल छै या फेर की केना, ताहिपर हम कने जानऽ चाहब। पूरा एपिसोडमे इएह एकटा वीक वीक पॉइंट छै हमरा सबके। आइ हमरा सबके नोडल ऑफिसर बनायल गेल छथिन पटनामे डॉक्टर अखिलेश्वर प्रसाद सिंह। हुनकासँ आइ डिस्कस केलिए कि सर, सो वहाँ पर हम 6टा वेंटिलेटर जे पी एम केयर फंडके छै, एक ओ काज नहि करै छै, खराब पड़ल छै। कई बार हमरा सब B M S I C L से भी पत्राचार केलिए। आ फेर आइयो फेर लेटर देने छियै। आ प्लस डॉक्टर सबके मतलब एनेस्थेटिस्टके संख्या भी इनएडिक्वेट छै आओर ऑपरेटर्स भी नहि छै, तऽ ओकरा सबके लेल एम्ससँ कलसँ ट्रेनिंग शायद स्टार्ट छै, ओ तऽ ट्रेनिंग करा देबै, बट ओ वेन्टिलेटर जे खराब छै ओकरा लेल हमरा पर्सनली बात कए कऽ ओकरा जल्दीसँ जल्दी हमरा सब ठीक करैके प्रयास कऽ रहल छियै। वएह टा वीकनेस छै, बाँकी आर कोइ वीकनेस हमरा सबके जिलामे नहि छै कि हमरा सबके किछु डॉक्टर्स भेट जाय। नहि अगर एम बी बी एस के ट्रेन करैके छै, ओ ट्रेन डॉक्टर्सके ट्रेनिंग भऽ जाय आ प्लस ओ छओ टा सेट हमरा सबके ठीक भऽ जाय, कियाकि क्रिप्स देलियै पिछला साल, क्रिप्सोवला कहलकै कि नहीं सर ये तो चलता ही नहीं है, हम लोग दोसर नया कोई मैकेनिक से खोलवा देबै तऽ फेर ओ कहतै कि आप नए मैकेनिक से क्यों खोलवाए, वारंटी में है तो दिल्ली से सप्लाइड है। तऽ इएह सब छै, तऽ कयने छियै पत्राचार आओर पर्सनली भी बात कऽ के कल फेर बात करबै एकरा पर। तऽ ई जे जिलामे एखन लगभग 100के आसपास जे छै, हालाँकि 67टा जे एस एस बी के जवान सब भेला हे ताहिमे व्यापक रूपसँ जे छै से 44टा जे गयासँ ट्रांसफर कयल गेलै, तबादला कयल गेलै, ताहिमे सँ निकललै, लेकिन अपनो जे छावनी छै ताहिमे 23टा जे छै से राजनगर 18 बटालियनमे निकलि गेलै। तऽ की ओहिमे सघन जे छै से जाँच हेतै या फेर एतबा पर रुकि जेतै? नहि नहि, जाँच तऽ हमरा सब कहियो जाँच कभी भी रोकैके इंस्ट्रक्शन हमरा सबके स्टेटसँ नहि भेलै। जाँच अगर कम हेतै तऽ मीन्स हमरा सबके फॉल्ट छै, कभी भी स्टेटसँ जाँच कम करैके निर्देश नहि छै। हमरा सब जाँच नहि करबै तऽ निकलतै कहाँसँ केस? एहि लेल जाँच तऽ हमरा सब परसू 6000 जाँच केलियै, मोस्ट लाइकली आइ 7000 जाँच भेल हेतै, करीब करीब मैक्सिमम 10,000 तकके छलै, तऽ हमरा सब 6-7 हजार तऽ कए रहल छियै। बीचमे R T P C R के टेस्ट जे दरभंगामे हमरा सबके रोक देने छलै कि वहाँ पर के लेबोरेटरीमे कुछ इन्फेक्शन आ गया है, इसीलिए उसको डिसइन्फेक्ट किया जा रहा है, तऽ एहि लेल हमरा सब 2-3 दिन कुछ जाँच कम भेल छै, लेकिन फेर हमरो R T P C R, अपन R T P C R भी स्टार्ट होइवला छै 1-2 दिनके अन्दरमे। तऽ एहि लेल जाँच तऽ कभी भी 6000, 7000, 8000सँ नीचे नीचा इमेजिन नहि करै छै। हमरा सब करबै जरूर, ओकरा कभी नहि रोकबै, that is our priority. आओर एकटा चीज आओर अहाँसँ जानऽ चाहब, चूँकि अन्तिम सवाल छै ई जे एखनो जिलामे बहुत गोटा, खास कऽ मधुबनीमे एहन छथि जे पहिलो डोज नहि लेला है। ई एकटा बहुत पैघ चैलेंज छै, जखन कि बिहारेके आन आन जिला सब जे छै से अपना आपके फुल्ली वैक्सीनेटेड करबाक जे छै से दाबी करै छै, तऽ ओहन परिस्थितिमे ई जे छै से ककर विफलता मानै छियै, प्रशासनके या हेल्थ डिपार्टमेंटके, ककर? ई तऽ कहियौ तऽ हमरा स्पेशलाइजेशन छै इन the sense कि शायदे कोइ प्रखण्ड होतै जकर सुदूर गाममे हम खुद नहि गेल छियै आ 3-3 4-4 घण्टाके लम्बा 100, 200, 400 घरके अनुभव छै। मैक्सिमम जकरा जकरा अप्रोच केने छियै करीब करीब 95% लोग लेने छै, आर एक आध मतलब कि कुछ एहन छै रेजिस्टेंट व्यक्ति जकरा दिमागमे कुछ एहन समझियौ कि डिल्यूजन टाइप या कुछ एहन छै कि नहीं हमको नहीं लेना है, तऽ ओकरा लेल बहुत ज़्यादा, because 80% को अगर एंटीबॉडी आ गया तो हर्ड इम्यूनिटी में उन लोग को भी आ ही जाएगा एनीवे, तो उसको जोर जबरदस्ती तऽ हमरा सब कह नहीं सकै छियै। लेकिन हमरा सब मतलब कि करीब करीब अब बहुत कम फर्स्ट डोज निकलै छै। अब जेना बच्चा सब 15 से 18 सालके बच्चाके स्टार्ट केलियै आ सब बच्चाके हम एम्बेसडर बना रहल छियै। ओकरा कहै छियै कि देखो, तुम तो ले लिए, पर तुम्हारे घर में अगर कोई बच्चे होंगे जिन्होंने नहीं लिया तो तुम्हारा लेना बेकार हो जाएगा, तो इसीलिए तुम अपने अगल बगल के लोगों को, जो लोग छूट गए हैं, तो बच्चा सब अपने परिवार के जो वहन व्यक्ति सबको एम्फेसाइज करते कि नहीं, आपको लेना है। तो एक भी कोई भी मतलब कि नो स्टोन अनटर्न्ड, हमरा सब सब तरहसँ हमरा सब सोचि रहल छियै कि ओ लोग ले लें। सेकेंड डोजमे 90% से ज़्यादा जितना आदमी फर्स्ट डोज लेलियै ओकरामे सेकेंड डोजमे हमरा सबके स्कोर 90% चलि रहल छै। तऽ ये लेल बहुत दबावमे आओर कंसिस्टेंटली प्रेशराइज कए कऽ हमरा सब सोचने छियै जिला भरिके। बहुत लोग तऽ बहुत लोग तऽ अपना जिलासँ मानि लियौ चुनावमे एलकै, पंचायत चुनावमे चुनाव वोट देलकै, चलि गेलै, वहाँ लेने हेतै जाके, तऽ बहुत भेटबो नहि करै छै। तऽ हालाँकि स्टेटसँ हमरा लगै छै कि हमरा सबके 32 लाखके टारगेट छलै 18 प्लसमे, 32, 33 लाखके, हमरा सब करीब करीब 24, 25 लाख, 26 लाख अचीव कए चुकने छियै। तऽ बहुत लोग तऽ शायद आब तऽ भेटतो नहि छै, जितनाके नाम छै उतना मिलै नहि छै, लेकिन तो भी हमरा लगै छै करीब करीब 80-90% हम लोग, जो लोग प्रेजेंट हैं उनको 90% से ज़्यादा के तऽ दए देने छियै हमरा सब। तऽ कुल मिला कऽ बात इहो छै जे जेना मानि लिअ हम पहिल डोज अगर राजनगरमे लेलियै तऽ दोसर जे छै से हम एहिठाम आबि कऽ जे छै से वाटसन स्कूलमे लऽ लेलियै, तऽ ओहो जे छै से डेटा डिसबैलेंस होइ छै। लेकिन बात इहो छै जे एखनो जे छै से किछु बहुत किछु गोटा बाँचल छथि जे चाहे ओकरा जाहि तरहे जे छै से उपमा दियै या जे ओकरा बात कहियै, लेकिन एखनो किछु गोटा बाँचल छथि आओर जे केओ गोटा बाँचल छथि हुनका सबके वैक्सीन लेबाक चाही, कारण वैक्सीन एकमात्र छै जे एहिसँ बचाव छै। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। ठीक, thank you, thank you very much। आपकी आप अहूँ समय देलियै, बहुत खुशीके बात। तऽ तऽ ई छलाह doctor Sunil Kumar Jha, civil surgeon Madhubani, आओर कहबे केलथि हेँ जे लगातार जे छै से हमरा सब नजरि बनेने छी आओर दूटा जे चरण छै ताहि चरणसँ जे हमरा सब सिखलहुँ हेँ तकरा पूर्णतः जे छै से हमसब इम्प्लीमेंट करबै तेसर चरणके लेल, आओर वेल इक्विप्ड हमरा सब छी आओर उम्मीद करै छी जे एहि लहरसँ जे छै से हमरा सब बहुत सहजतासँ पार पाबि लेब। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।